अगिला बेर जे भेटत तऽ एहन कऽ मुँह तोड़बै। बुझै की छी बंटुआ, बैट अपन रहै तऽ की अपने अकेले बैटिंग करतै? हमरा सबके खेलए नहि भेटल है। जखन देखू फोने पर पूरा दिन बस संगी सब संगे छिछियौनी धेने रहै छै। देखै छी ओ मिश्रा जी के बेटा के पढ़ि लिख के काज करऽ ला अमेरिका गेलै, आर तू तू बस संगी सब संगे छिछियाइत रहै छी पूरा दिन। अच्छा चल, तोरा से हम बाद में बात करै छी, देखै छी ओकरो बाद में। खा खा कते बड़का घोड़ा भऽ गेल। ई नहि होइ छै पढ़ि लिख कऽ किछु बनि जाउ। कहियो कतहु सोचने छी कि किछु बनब? पूरा दिन बौआइत ठहनाइत रहै छी एतऽ से ओतऽ। अरे माँ, अहाँ बेकारे चिंता करै छी। अहाँके नहि पता अइ अहाँके बेटा कते काबिल अइ, की की सोचि कऽ रखने छी अपन भविष्य के बारे में हम। अच्छा से बात, हमहूँ तऽ कनि सुनू कि हमर काबिल बेटा की की सोचि कऽ रखने छै अपन भविष्य ला। अरे हम तऽ मम्मी बड्ड नीकसँ सोचि कऽ रखने छी। कनिक सालमे बियाह कऽ लेबै, ओहिके बाद मिथिलामे जमाय बनि जेबै। कते खाय पीबऽ लए भेटत। देखै नहि छी हम पप्पाके, जाइ छथिन नानीके तऽ रंग बिरंगके तरुआ, पापड़, तीमन, सजमनि, केहन केहन रंगके तरकारी भेटै छै खाय लए, आ पूरा दिन खाली बैसल रहू आरामसँ। कनिको शक नहि होइए हमरा, कलजुगे छै, सुतले सुतले लोक बाजैत बाजैत जमाओ बनि जायत ककरो।